उनके मर्जी है मालिक कोनो कहि के जाय हमरा से तो कत जाय है नहीं जाय है कि जाने के लिए खाइ ले। हां भात छलै तो बौआ खा लेलकै, अब नहीं है भात, अब रुक रोटी पकते तब खा कनका जरूरी। काहे रोटी पके काले हम खेत ले चलि जाब। जब गाछी में देखब बच्चा सब देखै छै आम तोड़ ले। हां जाइ छी खेत से आबै छी। हां तेला भैया मिलते त भेज दे। हां हेतै। कथी भेलो गे? ये चलि एलियै। अगर रात में कोनो छला रोटी पकवेला से जो अखनी तक दोखरे दोखरे पीसै छै। गे माय के पीसते छियै ई एना निकलै है कथी करू? केना निकलत ओकरा रौदा में सुखेते बढ़िया से तब न पीसैतै। आ अकेले हाथे मारे देख त दोखरा बनबै है। रौदा में सुखाबे पड़े है त नै गे माय गे मिल में पिसाबी छली, अब हमरा की पता ई लॉकडाउन के वजह से मिल नहीं खुले है कथी करू? गे तू एक नंबर के भरदुलही छै, कोनो काम धंधा तोरा नहीं होई। तोरा से नीमन त देखै छियै जे एकदम नहीं नहीं टका कनिया बियाह क कहबै तकरा सबके सब तरह के रुइर रही। त हमरा नैना में नहीं सिखल, हमरा नैना में मिक्सचर है ई नहीं है। मिक्सचर है आ मिक्सचर बनै छै। कोई सिखा देते तब न, साउसो नहीं है त के सिखा देते? ससुर एगो पिघल चल चार दिन कुट के पीस के दै छौ छाटि के तब रन होइ छै त खाइ छै। आ कहने सिखा दै हो काम क दे त ध्यान से नहीं देखै छै कथी करे आ चट समय सुति रहै छै त भलु काज होइया। हां दोसरो काज होई है ना हमर तो। हां तू उठ करबै हम त कथी करबै? हम जाब त दोसर काज करबै। दोसर काज नहीं या बैठ लाग के लागैया ला देख जे कौआ आर केना करे धबर धबर बुझाय कोई मेहमान एना का का बैठे है एना का का केहुनी मोड़ के बैठे ना का ठेहुनी मोड़ के ओइ साइड जो ना भाई ओइ साइड जो ना से फला है कह के नवका नुआ पेहले से बालू गर्दा मटने लाग गांव घर में रह गर्दा मटने लग तो कहां एना का का पकड़ एना का आ धबर दही आ त पकड़ ना ई मुठा पकड़। हां एना का का घुमा एना का हम त एहने घुमाबी छली ना एना का कहिया आप देखी कते मिही मिही चलै है हबर हबर दही एगो फकरा में कहै एक चिड़ैया यासनी खुट्टा पे बाइसनी आ लपे लपे चार फके से चिड़ैया कैसनी ओकर मतलब जाता है देखी लपे लपे फकै है। हां हां की भेलै कथा? हां ई हां एकरा एना का पीस के जे बनबै जे रोटी त बड़ फूलल फूलल लगै आ निकलै है बुझाय अही के जरूरत छलै जत्ता। हां एगो गीत गैया हमरा गीत गाबै बड़ मोन लगत। गाओ ना गाओ ना गा दिया। हां लेकिन लोग कहते दोनों प्राणी मिलकर गीत गबे लोग हंस ए त हंसते त हंसब दू ना कथी भेल? हमरा वही लागी शौक लगै छल लोक टोला में कहे कथी बालू लडुआ नचा जाय बालू लडुआ गीत गबे गधैया लडुआ नचे तो आँख में कथी टप्पर मार देने हो तो तहु गो तहु नाच। हमरा त नीक लागै है गधैया हमर घर वाली के नीक लगै त हमरा थोड़बे खराब लगै है। राखू ना गहुम राखू ना। हां एकदम पातर होए तब देखी केना देखी कते चिकन पिसाई आ चाय देवी आ मोटका द दिया गाय के आ ओ चुरती पका। हां चल या गे माई लका डन सामैया कोना कटबाई हम समझाई ना या गे माई लका डन सामैया कोना कटबाई हम आगे माई गहू मादे पीसी पीसी रहबाई है आगे माई गहू मा पीस देख देख तू दिया और कह दै छी एते मोट मोट खसा लगै त कथी करे मैं नहीं होय करते त छियै नहीं होय भोग कन्या त कबतिया छै वो ना का ककर घर वाला ना का सिखबै है गा देख ले ने पी भाटी के देख ले हम कहते आंखें पर रहे पीता पर और घुसा ठुनका लगते हम कहते रे हे दोसर के घर वाला नहीं छे जे मनाबऽ जे ओकरे बढ़निए रहल झाटा लगो से बुझ ले सिखबै छी एगो गीत में ने संग देल होया बेर लुरही के हां हां ई पका आगे माई सासुरा में माई आगे माई कथी ले कुहर न कनिटा खाली यार जो गीत लोग कोना गबे गए हैं तनगर से ठसगर से दही न तब लोग कहते देखी कथी बिगड़ लागे घर में आगे माई कोना हम कहू मागे पिसाबाई नाम लै छै गाय घर वाला दोसर मौगी के छिटा सीखै छै घर वाला के नाम लै छै पाते पाते दागि देबो हम लड्डुआ लड्डुआ ओते बाजी कहै छियै जे लड्डू चढ़बा के होय तऽ कही मूंगवा चढ़ाय सिपाही के भैया के कौआ सना लगैया या गे माई ओना ने कर या गे माई पूरी पकौली संगा खीरा केली हम या गे पूरी पका के संगा खीरा केली हम आगे माई लका दाना सामैया अहिना बिताताई है माया गे माई लका दाना सामैया बिताए बाई हम कथी भऽ गेल बुधिया गई केहन समय कऽ देने आ लगले लगले जे लपे लपे जे कर मिल तिल सब बंद है आ कहुना के पेट के पूजा करऽ पड़तो हैं आ तोरा नहीं आबै हौ आइ लॉकडाउन भेल है तऽ तोरा तऽ कुछो नहीं बुझाइ आ हमरा गर्दशा लिखल है गर्दशा लिखल है दिन रात कूटू पीसू त सिखली काम त करही पड़तै ने त नहीं करते त के या थर लगा लगा क दी त हम चलाक छी तैला नहीं सीखे छी हां करऽ पड़तै तैला जो ऐसे जो जो घर जो घर जो ना तो बैठ के खाली गप खाली छकरैत रहै छै भैया की भीड़ काले कथी अरे थोड़ा पान के ढवा के देलको देखी त काले मिल चले चले है हां कुदू मिल चले एक एक लप मिल तोरा कोन बाव वाला मिल पीस देता आवा गहुम नै घोड़ा में या लेल के ने गदया गे यागी लाग गेल त ओकरा सुखाबऽ पड़तै ओहने पिसा देते ई जे पिसा गेल त ओने केना पिसले देखो त आधा पिसले या आधा देखो त केना अबै के टिकबा एते मेहनत से हम के लिया ओते काल से नहीं होलो खज मिल चले है अभी एली हम देख के तभी त ओते काल कथि करै छले अभी एली हम देख ओते काल कथि करै छले चल ले अभी तब देख लिया गदया के चल लिया फिर तू टोल में ने बुआइ छै र आ पान के खिया देलकौ पान के खिया देलकौ पान के पग या माय के हमर गांव या बिया के बिया के देह में कमजोरी भ गेला कह देलको 10 मुला कीन दियला दादा पूरा खेबा हैं तोरा दिन भर कथि रहै छै करे तोरा दिन भर कथि रहै छै करे हम चले खेत हां हां आ खेत में जाके तोरा जेटा नहीं टाका कोनो काम नहीं कैल या देख न पिसा गेलै हमर के दोखरे खसे हो गेल देख गे आब कथि करबे मिल चली कथि त जाऊ न लाके माथा पर मिल चली ना या ये खो आ ये खो खाली कष्टे कोना दे हमरा से नहीं होतै आब एते काम हम नहीं घर में जाओ त जो ना घर में पलंगरी पर पंखा चला के सुइत रह ग रोटी पका के सबटा नून तेल चढ़ा के तोरा घर में जो खिया वाला खिया देबो हैं आ जखने खाइला उठबो त सत बहना लक मुंह में ठुस देत तब छोड़ हम अपने करै छी कथे मुंह तक छरो के जेबे जाइ छी बड़ा उठा जो पीछे नहीं आ जो आगि लगते त जाऊ ना मार खाय के पड़ के करै छी बुझल है ना भैया के नहीं बोरा उठवा ना में रुपया जा था जो ना मिल वाला पर बाकी है कते रुपया गदे ओकरा में हम कुटाउन पिसाउन केने रहे ओइ बाजी 150 रुपया दे जो त एक सौ का 50 में हम राख लेब हां जो ना राख ली अब ये ससार देबो करबा चल के चप लेने हां हां कचरी लेने आए हां रखते हम जा अहाँ का लेबे हां जो ना कॉल जो सुतै छी हम ना हां जो जो बड़ काम करत है हां ठीक है जो आ होतै त टाइम मिलतै त रोटी बना हां होतै करवाई के कचरी बनाओ घर में घरा मोरा सुना नागरिया भेलै सुना की करोना के बड़ा उपाय हे घर सब लोक सब दोगे दोगे नुकाइया की लकडन के करे प्रतिपाई